बाप रे बाप रे बाप रे, मागे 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 मागे, ये ये अहाँ सुतल छी नींद से, हमरा तऽ एकदम जाड़ लागि रहल है, देह थरथरा रहल है। इतने पतरका कम्बल देने में ठंडो नहीं कटि रहल है ये। हमरो तऽ जाड़ लागे छै, की करिए? सुतू ने। ये। चुपचाप कोनो कम्बल के व्यवस्था करू ने, चाहे ओढ़ना के रजाई उजाई के व्यवस्था करू ने, बड़ा हाय, हाय। पट्टी लगै। अहाँके पता यऽ ने, शादी वाला घर है, सबके सब चीज देने है ओढ़े ला। राइते भर के तऽ बात है, सार के हम भोरे उठ के चलि जेती। हम भोरे चल जेबै। ई कोन लक्षत्र में जन्म ले सार जे ई ठंडी में बियाह केलकै है? गर्मी में बियाह करते से नहीं होते, ठंडी में बियाह केलकै। घर पर तऽ घिनेबे करै छियै, एतो घिनबै छियै। की कहै छै, हमरा ठंडा बड लगै है ये, हा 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 हा। ठंडा तऽ हमरो लगे है, हम की करिए? हम तऽ चुप बर्दाश्त करना छियै ने, मेहमान वाला आ घर जब है। कर कुटुम के बदल के मेहमान उमान के तऽ टेंट वाला से कम्बल उम्बल लऽ लेते ना आँय? कोन जरूरी छलै कन शादी बियाह करे के ठंडा में जा? ना, कम्बल उम्बल सब केना लेतै? जतऽ गेलै बुक करै लए ने, दोसर जगह बुक रहे, बहुते शादी के लगन चले ने, तऽ नहि मिललै कम्बल उम्बल, तऽ एतने से काम चलबै लए पड़े। बाबा चलू। सुति रुको, नहीं हमरा सुति नहीं नींद होत। सुति रहू हमरा ना। नहीं नींद होय वाला। बाप रे बाप रे बाप रे। की करिए, नहीं करिए? देखै छै कतौ व्यवस्था कऽ के ये। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। अरे तोरी बहिनी, ई के है सुतल एतऽ? हैं, एते मोटका कम्बल, देखियौ देखियौ। आँय, एतऽ जर जुआन सब जे है धी जमा हम भेलियै। आँय, आ तेकरा एकदम ठंडी से हालत खराब है, एकटा कम्बल नहीं है। आ ई के है नहीं है जे? देखियौ के है सुतल, देखिए। अरे तोरी में देखियो हमर मौसिया ससुर के, देखियो मौसिया ससुर के। ई बुढ़ारी में बुढ़वा की करते हैं? ई जी के की करते? बुढ़वा मरियो जेते तऽ कोनो टेंशन नहीं रहते, एकरा ठंडो मारि देते तऽ कोनो टेंशन नहीं। आ हम दुनू प्राणी जे छी, जर जुआन छी, कम्बल ओढ़ि के सुतब जियब तकर बाद ने। एकरा देखियो, ई बुढ़वा गोढ़ौरा सी नंबर के चला के मोटका कमल पजिया के रखने है, आ दुनू प्राणी पतरका कमल ओने छी, थरथराइ छी जाड़ से। एक तऽ हमर सार के नीक नहीं होते, ठंडी में बियाह केलक, आ बियाह करके तऽ कर कुटुम के व्यवस्था करते सुते पड़े के ना। सुता रहू मौसा, सुता रहू आराम से, भरे लकवा मारि दिए अहाँके, पाला मारि दिए, ठंडा मारि दिए। जाइ छी अपन अंदर में सुते ला बढ़ि के। बाप रे बाप रे बाप रे बाप रे, ये कतऽ चलि जाइ देखियौ छियै? देखियौ देखियौ, अहाँके मौसा जे है कम्बल रखने छल, ओढ़ू। मिलल। हाँ हाँ। ओढ़बो ओढ़बो ओढ़बो। बाप रे बाप। नींद नहि आबै अछि ठंडी के मारे। अहूँ उठि आब कऽ चलि आराम से गेलियै। गरमा के सुतबै। अहाँ उठि कऽ चलि गेलियै ने, तऽ हमरा आओर नहि नींद होइ रहै। सुतू सुतू, गरमा के सुतू ये। जाड़ किया लगैया? अबे, कमल की भेलै? बाप रे बाप, कमल के लगलै। देखियौ तऽ, देखियौ तऽ, ई कमल हमरा देह पर से खींच कऽ लगलै। कनिको लाज भेलै? बूढ़ पुरान आदमी छै, ठंडासँ मरि जेतै तऽ ककरा पत्या लिखतै? एकरे सबके ने। देखियौ देखियौ तऽ, के लऽ गेल हँ कमल? बूढ़ पुरान जाड़मे मरै छी, आ ई कमल केना हमरा से लऽ लेलक? एकरा लग तऽ कमले नहि छै, तऽ कमल लऽ के गेलै। हम तऽ छै के एकरेमे से कमल घीच कऽ तऽ हम लऽ गेल छलियै, तऽ कमल नहि छै तऽ कमल लेलकै के? ओहि घरमे देखै छी के सुतल छै, कहू तऽ? ई सब चाहै छै जे बूढ़ पुरान आदमी मरि जाय। आब मरिए जेबै तऽ बेटाके बियाह बियाह जे केलकैए सभटा मातममे बदलि जेतै। बा, एहि घरमे के सुतल छै? एहि घरमे कोनो कमल हेतै तऽ लऽ लेबै। आरू तोरी बैस, देखब तऽ के सुतल छै आ जे हमर कमल उठा कऽ आनि लेलक। सकैए। हँ, हम बूढ़ पुरान आदमी जाड़सँ मरब। हँ? आर कह तऽ एहि मेजबनवाके कनिको लाज भेलै एहि छोड़ियाके? आँय, आ कि हमर कोमल केना घीच कऽ अनै छै? जँ हमरा ठण्डा मारि देत तऽ लकबे टा धऽ लेत हमरा। ई तऽ जोर जुआन छै, एकर खून नया छै, एकरा तऽ ओहुना सुति रहतै तऽ नहि किछु हेतै। बाप रे बा! यौ मेजबान, मेजबान, अहाँके नया खून अछि। हँ, अहाँके तऽ किछु नहि हैत। राइते भरिके तऽ बात छै, भिनसरमे तऽ हम चलिए जायब। अरे बाप रे बाप! बाप रे! जा, कमल की भऽ गेलै? कए बजे की जा की आइते होइ जे? बाप रे बाप, ई तऽ लगै छै जेनाकि जे हाथो बाटे आ माथो बाटे आ पैरो बाटे ठण्डी घुसल जाइए। ई कुम्भकर्ण, कुम्भकर्ण केना सुतल छै? आँय, पता नहि, पता नहि के लऽ कऽ चलि गेलै कम्बल। ओढ़ि कऽ तऽ सुतल रहियै हमसब, लेकिन के लऽ गेलै कम्बल? देखिए तऽ बाहर जाकऽ के लऽ गेल कम्बल। हई देख, हई देख, बज्जर गिरा धऽ कऽ केहन घरमे हमरा हमर बाप बियाह कऽ दऽ गेल जे एगो ने ओढ़ना छै ने बिछौना छै, आ एगो कम्बल लऽ कऽ ताना झिकी ताना झिकी करै छै। देखो तऽ, ओढ़ि कऽ हम सुतल रहियै, आ के छै तरीमे सुतल? एको रत्ती लाज लिहाज भेलै जे हमरा देह परसँ कम्बल झिकल लऽ अयलै? आँय बज्जर गिरा, सुतऽ दे इएहमे घुसि कऽ हमरो। जी अब तऽ बुझल जेतै, बादके बात बादमे बुझल जेतै। अरे बाप रे बाप, बुझाइ छै कुम्भकर्णे छै, कुम्भकर्णे छै। कोइ बात नहि, कोइ बात नहि। हाँ करो, हूँ करो, पेँ करो, पू करो, सुतऽ दे हमरा, सुतऽ दे। ठंडा लगे है। जा, ई मोटका कम्बल जे लेने रहे हमर घर वाला, से कतऽ गेलै? इहो तऽ पतरके कम्बल ओढ़ना है। देख देख, कहाँ है कम्बल? ओए, दियौ ने हमरो ओढ़े लए। बाप रे बाप, भैंस जकाँ सुतल है। बड़ ठंडी लगे है, ठंडी में मरि जायब हम। एते ठंडी किया है? देखै छियै कम्बल के लऽ गेलै, नहि लऽ गेलै, उठा कऽ लाबै छी। दैया के दैया, ओ कम्बल तऽ एतऽ ओढ़ि कऽ सुतल है। हमहूँ एना करै छी, एहि कम्बलमे सुति जाइ छी, ठण्डीसँ बचब तऽ लाखो उपाय हैत। ताहि कोइ सुतल रहै, अपन सुति जाइ छी गे, एतऽ ठण्डो नहि लागतै, सबके संगमे सुतबै तऽ। तो तोरी बहिनी, तोरी बहिनी के हमर कनिया कहाँ चलि गेलै? आ आ टूटले गेल, टूटले गेल। ई कहाँ गेलै? न कम्बल है न हमर कनिया है। सुबह हमरा एते ठंडी लागै छै। ई बहिन कहाँ चलि गेलै? कहाँ चलि गेलै उ? आधी राति के उठि के उधर तऽ, उधर तऽ कतऽ गेलै? ई के सब सुतल है? कर बुझा है कर कुटुम्ब होतै। कतऽ चलि गेलै ये? कतऽ गेलै ये? अच्छा, जीजा के उठाबै छी। कही तऽ ओहिमे जीजा छी। यौ जीजा, ए तोरी बहिनी, यौ, यौ मंगल जीजा, कतऽ छी तोरी बहिनी? यौ, यौ सार, यौ, यौ सारा जीजा, मैं अहाँ एतऽ सुतल छियै? यौ, हमर कनिया कतऽ चलि गेलै आधा राति उठि के? यौ, कमलो नहि है, कनियो नहि है, दुनू गायब है कर। अहाँके कनिया? हाँ। अरे तोरी बहिनी, नया नया बियाह भऽ गेल आ कहाँ कनिया के भगा देलियै, कहाँ छोड़ि देलियै? हाँ, वही हम तऽ सुतल छली ने, असल में जो एना करबा तऽ बदललियै कि धप से नीचा गिर गेली। सार, नया कनियो नया। नहि छलै। दूर सार, तोरा से एकटा बहु नहि सम्हरै छौ। अभी नया नया बियाह भेल हन, काल्हि बियाह भेल हन, आइये बहु लापता भऽ गेलै बिछौना पर से। ए, हम कहाँ बियाह नहि गेलियै केलियै। ये? अरे तोरी बहिनी, हमर बहु कतऽ चलि गेलै? आँय? हमर बहु कतऽ चलि गेलै? आँय? यौ साला साहेब, हाँ। अहाँके बहिनो नहि है कने पर। ई बहिन। आँय? हमरा बुझाय कि नौ अहाँके बहुओ लापता है कने आ हमरो बहु पता। यो कहीं निकास बारी करे गेल होते तब। हमरो बुझा गई दुनू के दुनू निकास बारी तऽ नहि गेलै। तऽ उठाबे के चाही ना हमरा कनको बुझल तऽ। अच्छा चलू तऽ, चलू तऽ देखै छियै। निकास बारी करे लए जाइ छलै तऽ सब दिन हमरा उठाबै छलै। आ हम- कहै छलै चलू चलू तऽ हमरा देखियै उठाबै बाहर चाही ना। बाहर खोलै छियै, चलू देखै छियै। ई कतऽ चलि गेलै? आँय, निकासो बारी करे के छलै तऽ कहितै हमरा सबके उठा लेतकै। कहाँ गेलौ यै? कतऽ गेली गे दाइ? ये हमर कनिया आबो। यहाँ अपना कनिया के खोजियौ ने, ओनी देखियौ ने। ए, कतऽ खोजे साला? अरे तोरी बनी, राति बिरात के एते ठंडा की पाला लागै है, कतौ देखाइयो नहि दऽ रहल। यौ साला साहेब, आय? ई के सब है सुतल यौ? जाने के लिए होते कोई। आँय? आय, जाने के लिए के? तीन तीन आदमी। ते- एकटा तऽ मौसे जी यहाँ पर छलै ने सुतल। हाँ। ई तीन आदमी के है? रुक। के घुस गेलै? रुको तऽ देखे दियै के सब है सुतल। हटू, रुकू ना, रुकू ना, हाथ छोड़ दियौ। देखे दियै के सब है सुतल, के सब है सुतल। अरे तोरी बहिनी, यौ साला साहेब, अहाँके देखियौ कनिया नहि नवेली दुल्हन, ई तऽ मौसा के लऽ के तोरी सुतल है। बहिन, हमर कनिया मौसा लंग केना सुति रहलै? बाप रे यौ, अहें बाप। के कनिया नहि, हमरो कनिया के देखियौ। आई। भरि पाजा के मौसा के धेने। हे भगवान, हे भगवान, घोर कलियो घोर चल। हे हे मौसा, हे हे। ये ओए मौसा बुढ़ौरा। बाप रे बा, ई देखियौ बुढ़वा के दू दूटा मौगी के पजिया के सुतल है। बाप रे बा। अरे बा। हाय, लाठी लतै, लाठी डंडा डंडा लतै ना ने। ई कर कर ला सब ला। हाय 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 हाय। आई, की भेलै? की भेलै? की भेलै? की भेलै? भूत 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 भूत। बाप रे बाप, नाक कान कटा देलकै, नाक कान कटा देलकै। ई नया कनिया मनिया के ई छै। हाय हाय मौसा, हाय, उठ उठ उठ। आय, ई कोन बात भेलै? ई कोन बात भेलै? के छी अहाँ सब? बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल। चल। बाप रे बाप। की भेल? की मौसा जी केहन भऽ गेलखिन, केहन भऽ गेलखिन? बुढ़ारी में घिउढारी करै छथिन। आँय? की भेल? ई एगो हाँ लगतै- मौसा। देखियौ तऽ नया नवेली दुल्ही लगतै, हाँ, एकरा मौसा। पुतहु राखी लगतै तकरा। तो भरि है। पजा के सुतन छलियै धऽ के। आँय? एकरा देखियौ तऽ ई हमरो कनिया के सुतन छलै भरि पजा। हमरा नहि मालूम, ई तऽ हमरा लग सुतल छलै। आँय, मगे। रुकू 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 रुकू, बतबै। ओ तऽ हमरा लग सुतल छै तऽ बुढ़वा तऽ कता के सुतल छै? उ की भेलै? हाँ। कम्बल अहाँ लाबलियै ने, से उठा के ई लाबि लेलकै रह। हाँ। ताहिसँ हम कहलियै कि ओहिमे घुसि जाइ छी। हमे घुसबी, हमे घुसबी? आँय? आ मौसा, तू तू केहन भऽ गेल? हमरा किछो नहि पता। आँय, अहाँ अपना कनिया के कथी करै छी, मुँह तकै छी? ये ये अहाँ कम से कम तऽ हमरा तऽ उठा लेती। हमरा छोड़ के ई बुढ़वा लड़की भुलल के हाथ सुति रहलियै आ साथ में कमरो लऽ के भागि गेली। कमलो लऽ कऽ भागि गेली। एक तऽ हमरा बाप के आँखि में टासी फूटल रहे शरदुआ के, जे भिखमंगा घर में के बियाह कऽ देलकै, जे घर में ओढ़ना ने बिछौना। आँय, ओ तऽ शुक्र मनाबू कि जे हम भागि कऽ नहि सबसे चलि साथ गेली। एकरे गलती। आँय, ई भागि ठंडी में गेली। जब बियाह केलकै तऽ कम्बल और ना बिछौना के व्यवस्था करतै ना? आँय? यौ। एकटा कम्बल, एकटा कम्बल में पांच आदमी के केना गुजारा होतै? मेजबान, हमरा नींद में होइ छल जे हमरा एते गर्मी किया लगैया। सही बात, किया तऽ दू दूटा ट्रांसफर छलै ने सटल। आ, आ, सुनू ने, कथी लए मारै छियै? ठंडी में जान बचतै तऽ लाखो उपाय लाखो हेतै। उपाय कहबै। एकटा नीक रहतै ठंडी में बियाह शादी, जीव जीव, लेकिन ठंडी में बियाह शादी नहि करू। ऐसे नीक हमरा मारिए दिया अहाँ सब। आइ लड़की कन्या के, लड़की कन्या के घर में ओढ़ना बिछौना मिलै छै भरपूर, लेकिन एहिठाम एहन भेल छै जे देह पर से कमल छीन के लऽ जान देह पर से बचाब की कमल- लऽ जाओ। ससुर भैंसुर देखब। हम अखन के अखन निकल हमर जाय। कमल के छीन कऽ लेलकै। चल, झोरा बोरा ले। अखन के अखन हम निकल जाइ छी घर। गै बुची। आँय? ई हमरा दऽ दे। नहि, हमरा ठंडा लाग छै बाबू। ए, हम नहि जेबौ तऽ के बाबू? अरे दऽ दियौ ने, एक चद्दर हेतै, बुढ़वा के चद्दर हेतौ, गरा गन्हाय है, कन खरन खरन महकै है, जेना बूढ़ा मुइत रे है कमल। महकै तऽ महकै लए दियौ ने। बुझियौ तें दुआरे तऽ बदबू करे भभकै है। यै मुँह के तक अच्छा जल्दी झोरा उड़ा चल, निकल चल छी। रात दिलिया मौसा। ये ये अहाँ केहन छी आ हमरा छोड़ि के ई मौसा लग आके घुसिया गेलियै हमरा बुझाय अहाँ कुमारे से फ्रॉड छी ये? ताहि द्वारा एगो मर्दाबा के छोड़ के दूसरा मर्दाबा के चलि गेलियै खबरदार जेहन बात अहाँ बजली तऽ आय आय यौ एक तऽ हमरा बाप के टाँसी फूटल रहै आँखि में जे भिखमंगा घर में हमरा लऽ कऽ दऽ गेलै ने ओढ़ना छै ने बिछौना छै ठंडी भरि में आय आ जब ई कमल हमरा देह पर रहै तऽ फेर उतारि कऽ मौसा के देह पर केना चलि अयलै आ हम एने जाड़सँ ठुठुराइ छली आ ठुठुराइ छली जाड़सँ तऽ की करती की करती जान बचा तऽ लाख रुपया आ जियब तऽ काल्हि खुना ससुर आ भैंसुर मनायब रातिमे मरिए जायब तऽ ससुर के भैंसुर के तोरी बहिनी के दादा के ठंडी लागे छौ नहि। हाँ, तऽ चला हम तोरा गर्मी दै छियै चला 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 ले लाइए चलू हाँ चलू मरि जेबै हम ई मौसा ठंडी में ई रहत हम दुनू प्राणी नहि जाइ नहि छी मेजबान यौ मेजबान हाँ, हाँ। हमरो लेने चलो नहि तऽ हाँ, अहीं संगे बेड़ा पार हमरो लागि जेतै तऽ एहिठाम कठुआ के मरि जायब हम। अहाँ जेबै ठीक छै चलू सही बात कमल तऽ है नहि आ, चलू। ओढ़ना बिछौना कुछो नहि है काय काटो ठंडी मारि दऽ चलू हाँ, चलू। चलू अहाँ सब कथी देखै छियै आँय कथी देखै छियै बड्ड मोन लगैए देखऽमे आँय यौ एकटा बात कहि दै छी हँ बेटाके बियाह करी बेटीके बियाह करी बियाह करऽके तऽ गर्मी महीनामे बियाह करब हँ जाड़मे नहि करब नहि जँ जाड़मे बियाह करब तऽ ओढ़ना बिछौनाके भरपूर व्यवस्था कऽ कऽ राखब देखऽमे बड़ मन लगै छै बड़ मन लगै छै जाड़मे जे हम ठुठि रहै छी से हे जाउ ने जाउ ने ए।